नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करिए। स्थानीय राजधानी जनकपुर धाम कायम कयल गेल मुख्य प्रसंग सँ प्रदेश नंबर 2 के स्थानीय राजधानी जनकपुर धाम कायम कयल गेल अछि। प्रदेश 2 प्रदेश सभा में प्रदेश के राजधानी जनकपुर धाम प्रस्ताव ऊपर भेल गोप्य मतदान के क्रम में उपस्थित कुल 99 सांसद मध्य 78 गोटे प्रस्ताव के पक्ष में मतदान केने छलनि। कुल 104 सदस्य रहल प्रदेश 2 सभा के आजुक बैसार में 99 गोटे सहभागी देखल गेल छलथि। प्रदेश सभा में रहल सब दल जनकपुर धाम के राजधानी बनाब सहमत छलनि, मुदा परसा आ आसपास के सांसद सब वीरगंज के अडान में देखल गेल छलनि। मत विभाजन के बाद सभामुख सरोज कुमार यादव प्रदेश के स्थानीय राजधानी जनकपुर धाम उत्तर में धनुषा जिला के ढलकेबर आ पूर्व पश्चिम राजमार्ग, पूर्व में कमला नदी, दक्षिण में नेपाल के सीमाना आ पश्चिम में मिथिला माध्यमिकी परिक्रमा 2/3 सब पारित कयल गेल जिक्र करैत अन्य प्रस्ताव निष्क्रिय भेल घोषणा केने छथि। प्रसाद शाहको तर्फबाट माननीय श्री परमेश्वर शाहले पेश गरेको प्रस्तावको निर्णय प्रक्रियाको लागि भएको मतदानमा जम्मा 79 जना माननीय प्रदेश सभा सदस्य सहभागी भई प्रस्तावको पक्षमा 78 मत परेको तथा उक्त संख्या प्रदेश सभा तत्काल कायम रहेको सदस्य संख्या 104 को 2/3 भन्दा बढी भएकोले माननीय श्री परमेश्वर शाह, माननीय श्री रविन्द्र बैठा, माननीय श्री उपेन्द्र प्रसाद कुशवाहा, माननीय श्री शारदा देवी र माननीय श्री भरत प्रसाद शाहको तर्फबाट माननीय श्री परमेश्वर शाहले पेश गरेको प्रस्ताव अनुसार प्रदेशको राजधानी नेपालको संविधानको धारा 288 को उपधारा 2 र प्रदेश सभा कार्य सञ्चालन नियमावली 2075 को नियम 73 क को नियम 27 बमोजिम प्रदेशको राजधानी जनकपुर धाम उत्तरमा धनुषा जिल्लाको ढल्केबर र पूर्व पश्चिम लोकमार्ग, पूर्वमा कमला नदी, दक्षिणमा नेपालको सिमाना र पश्चिममा मिथिला माध्यमिक परिक्रमा कायम भएको घोषणा गर्दछु। बैसार में वीरगंज पोखरिया नगरपालिका, प्रसौनी सखुवा प्रसौनी गाउँपालिका, पर्सागढी नगरपालिका आ जितपुर सिमरा निजगढ होइत सिमरौनगढ धरि के सीमाना आ वीरगंज महानगरपालिका भरि के स्थानीय राजधानी बनाब परत प्रस्ताव सेहो आयल छल। नेपाल में सोमदिन 6734 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 14,014 टा पीसीआर परीक्षण में 5,747 आ 3,491 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 987 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 3 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में 11,623 गोटे कोरोना संक्रमण के कारण से मरि चुकल छनि त बीतल 24 घंटा में थप 547 गोटे नीक होइत नेपाल में अखन धरि 8,16,985 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल छथि। अखन नेपाल में 30,877 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 100 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रदेश नंबर 2 निर्माण व्यवसायी महासंघ जनकपुर स्थित सड़क डिवीजन कार्यालय में तालाबंदी कर चेतावनी देने अछि। महासंघ के अध्यक्ष सुरेंद्र प्रसाद चौधरी विज्ञप्ति जारी करैत यह चेतावनी देलनि। ओ निर्माण व्यवसायी सब काज खत्म क क बिल बनेलो पर बिल बमोजिम के भुगतानी देव कार्यालय आलटाल केला से तत्कालीन कार्यवाही कर चेतावनी देलक अछि। कार्यालय बिल बमोजिम के रकम अविलंब भुगतानी 7 दिन भीतर नहीं कयल गेल त तालाबंदी कर आ एहि से होय वाला नुकसानी के संबंधित कार्यालय स्वयं जिम्मेवार भेल विज्ञप्ति में चेतावनी स्वरूप कहल गेल अछि। महोत्तरी के मठियानी नगरपालिका 8 से स्रोत नहीं खुजल 30 लाख नगद रुपया सहित एक गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल वएह ठामक मठियानी 3 रहनिहार 23 वर्षक साउद्दीन राइन रहल प्रहरी जानकारी देने छनि। रवि दिन साँझ में भारत से नेपाल दिस आबि रहल ज 6 प 6944 नंबर के मोटरसाइकिल प्रहरी जांच केने क्रम में 1000 के दर से 30 बेंडल में रहल उक्त रकम सहित हुनका नियंत्रण में लेल गेल मटिहानी प्रहरी चौकी जानकारी देलक अछि। उक्त रकम में स्रोत खुलाब नहीं सकलाक बाद हुनका रकम सहित नियंत्रण में लेल गेल आ वएह संबंध में थप अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय सिमरा 12 लाखों मूल्य बराबर के भंसारी छली क आनल गेल गहना सहित एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। विशेष सूचना के आधार में खटल प्रहरी टोली जितपुर सिमरा उपमहानगरपालिका 1 स्थित नेपाल टेलिकॉम आगा गहना सहित एक गोटे के नियंत्रण में लेने जानकारी देलनि। गहना सहित पकड़ायल भारत बिहार मोतिहारी जिला ढाका रहनिहार 23 वर्षक सुनील गुप्ता रहल इलाका प्रहरी कार्यालय सिमरा के प्रहरी नायब उपरीक्षक मनोजित कुंवर जानकारी देलनि। बीरगंज पतलहिया दिस जा रहल ना 33 पर 8526 नंबर के मोटरसाइकिल के तेल टैंक भीतर फॉल्स बटन बनाकर नुकेने अवस्था में 11,35,973 रुपया बराबर के 10 किलो तैयारी गहना प्रहरी बरामद केलक अछि। बरामद गहना में चांदी के गहना, पायल, बला, चाभी, रिंग, बुट्ठी तथा कल्ली समेत बरामद भेल अछि। बरामद गहना, मोटरसाइकिल आ व्यक्ति के आवश्यक कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय पतलहिया 12 में पठाओल गेल इलाका प्रहरी कार्यालय सिमरा जानकारी देलक अछि। सरलाही में ट्रैक्टर पलटला से चालक के मृत्यु भेल अछि। चलाबि रहल समय अचानक खसि कऽ चालक रौतहट के वृंदावन नगरपालिका 7 धमौरा के 18 वर्षक आसिर मंसूर के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। सरलाही के गोडैता नगरपालिका 4 रोहबा में बीतल राति 11 बजे चलि रहल ना 7 त 568 नंबर के ट्रैक्टर से चालक मंसूर गिरलाक बाद गंभीर घायल भेल प्रहरी जानकारी देने छनि। इलाज के लेल अस्पताल ल जा रहल समय बाटे में हुनकर मृत्यु भेल सरलाही प्रहरी जानकारी देने अछि। घटना विषय में थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी देलनि। ग्रामीण विकास प्रशिक्षण केंद्र जनकपुर धाम के कार्यकारी निर्देशक में सतार अंसारी पदभार ग्रहण केने छनि। रवि दिन एक कार्यक्रम के बीच हुनका नीति आयोग के उपाध्यक्ष डॉक्टर भोगेंद्र झा, मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय के सचिव खेमराज मगर राती आ उप सचिव रूपेश शाह पदभार ग्रहण करौने छनि। केंद्र प्रदेश तथा स्थानीय तह के कर्मचारी सबके आवश्यकता अनुसार के क्षमता अभिवृद्धि तथा कार्यमूलक प्रशिक्षण देवल लागल छनि। एहिसँ संघीयता के मजबूत बनाबऽ लेल तीनू तह के सरकार बीच समन्वयकारी भूमिका में रह हुनकर कहब छल। अंसारी ग्रामीण विकास प्रशिक्षण केंद्र आ कार्यकारी निर्देशक में एलाक बाद स्थानीय तह के कर्मचारी सबके क्षमता वृद्धि होबऽ विश्वास व्यक्त केलनि। जिला प्रहरी कार्यालय 12 एक गोटे बच्चा के जबरदस्ती करनी केने घटना में संलग्न 2 गोटे के नियंत्रण में लेने अछि। आदर्श कोतवाल गाउँपालिका 7 कोतवाली टोल रहनिहार मोतीलाल शाह कानू के बेटा 9 वर्षक बच्चिया रूपमाला कुमारी शाह के जबरदस्ती करनी केने आ वह के बाद हत्या केने घटना में संलग्न दुनू गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल आदर्श कोतवाल गाउँपालिका 8 टोल कोतवाली रहनिहार 20 वर्षक संतोष शाह कानू आ 40 वर्षक शांति देवी कानू रहल छनि। कानू बचिया के बकरी चढ़ाबऽ गेल समय जबरदस्ती करनी केलाक बाद हत्या केने 12 प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक राजेश थापा जानकारी देलनि। पकड़ायल दोसर अभियुक्त शांति देवी उक्त घटना के अपराध पुष्टि होबऽ सबूत सब मेटेने प्रयास केने छलनि। या पुस 25 गते दुपहर से हरायल बचिया के लाश पुस 27 गते वएह ठामक जमुनी नदी में मृत अवस्था में भेटल छल। पकड़ायल संतोष आ शांता देवी माई बेटा रहल छनि। संस्कृत पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री प्रेम बहादुर आले के कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। किछु दिन से मंत्री आले सार्वजनिक कार्यक्रम में सहभागी होइत दौड़ धूप केने छलनि। कोरोना संक्रमण सहित बोखार एलाक बाद अखन ओ अपने घर में आराम कहि रहल सचिवालय जानकारी देने अछि। रवि दिन मंत्री आले पशुपति क्षेत्र में बतास समूह संचालन केने धर्मशाला आ नारायण हिट्टी संग्रहालय के निरीक्षण कर पशु पहुंचल छलनि। पिछला किछु दिन से राजनीतिक दल के शीर्ष नेता सब मंत्री सब समेत संक्रमित होबऽ आ नीक होबऽ के क्रम चलि रहल अछि। पिछला हफ्ता दैनिक करीब 5000 के संख्या में संक्रमित सब थपाई लागल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। कोविड के नया वेरिएंट ओमिक्रॉन फैलाक बाद भारत में कोविड संक्रमित के संख्या तीव्र गति से बढ़ि रहल अछि। पिछला 24 घंटा में 2,58,000 गोटे में कोरोना के संक्रमण देखल गेल अछि। भारत के 28 टा राज्य के 7,743 गोटे में ओमिक्रॉन देखल गेल अछि। भारत में कुल संक्रमित के 4.18% में सक्रिय संक्रमण रहल अछि। पछिला हफ्ता दक्षिण राज्य केरला, महाराष्ट्र आ पश्चिम बंगाल कोविड सँ प्रभावित देखल गेल अछि। कोविड बढ़लाक बाद भारत के विभिन्न शहर सब में रात्रिकालीन कर्फ्यू सेहो जारी कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सब अपना विदा मांगे छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।